तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। देखै छियै, जकरा घरमे जवान बेटी रहतै तकर नहि अङ्गना घर बहारतै। कहिनो दिमाग छै हमरा बेटीके, कहिया सीखतै की जाने गेलियै। जतै सासुर तऽ हमरा उपराग भेटैत रहतै। माय गे, कहलियौ कि आबै छी कनि। कतऽ से? ऑफिस जाइ छै तो किछु दिन से तोहर चाल हमरा नहि ठीक लगैया किछु। आगे हम सब ककरो बेटी नहि रहियै? आँ, बियाह से पहिने तेल कूर से मुँह कान पोछी पानि से आ नीक जकाँ घरमे रही, जेना माय बाप कहै तेना। आ देखै छियै, ओहि तू लिपस्टिक लगा लै छै, काजर कऽ लै छै, कुमार बेटीके ई बन आ जूता मोजा ई कपड़ा लत्ता पहिर के तैयार भऽ के कतऽ जाइ छै तू? तऽ करै छी श्रृंगार तऽ तोरा की होइ छौ? आओर तऽ हमर बड़ाइ करै छै ने जे की कहै छै, शनिचरी के माय एते मानै छै, एते फैशन दै छै। बड़ाइ बेटीके। करऽ वाला बड़ाइ नहि करै छै, ऊ तोरा फुलबैत होतौ ताकि अहू से बढ़िया बढ़िया काज तू करही, आरो मेकअप तेकअप कऽ के दे। आ पाछू से हिनाइए बतियाइत होतौ, शिकायते करैत हेतौ तोहर, बुझले? सुन न, छोड़ न। बाप रे, दोसर के एक बात भोरे लऽ जे कऽ निकलै कथी छै हरदम साँझ बसैत पड़ै रहै छै तऽ ई हमरा। बौआ बौआ अबै छै। हरदम दोसर के बात लऽ लऽ के तू टेंशन लैत रहै छी। सुन, नहि आबै छी कनि झुन्नी, झुन्नी लग से आबै छी भेंट करिके। तऽ जो, जल्दी अइहे। हाँ, तुरंत चलि। बुढ़िया दादी जकाँ तू अंगने अंगने घूमैत रहै छै। आबै छी मैं। बाप रे, एकर चाल हमरा किछु ठीक नहि लगैया। नहि होइ छै तऽ मनसाके फोन करै छी। एहि सालमे एकर बियाह दान कैये दै छियै, किएकि एक भोर निकलै छै तऽ टोल पड़ोसमे रहितियै तऽ चलि अयतियै कने देरमे। एक भोर निकलै छै, साँझ पड़ै छै तऽ ई अबै छै। जवान बेटी छै, किछु कहबो करबै तऽ हमरे घाटा छै। कितना आराम तुझको मैं ना देखूं तो जी घबराता है। कतऽ रहि गेलै छोरी शनिचरी? टाइम दऽ दे है, कना लेट से आबैत रहै है। बड़ा गुस्सा आबैत रहे ओकरा पर। के है? अच्छा, शनिचरी। ई की चश्मा तू लगेने रहै छै? ए, आइ काल्हि में कते हीरो बनि गेली हन जे। अरे, तोरे चलते ना आबै छौ लगा के से सवर के। अच्छा। केकरा देखेबे? तोरे ना। तू ही तऽ हमर सब कुछ छी ना। तू हमर जान छी, जिगर छी, दिल के धड़कन छी। सब कुछ तऽ तू ही हमर चुरेने छी ना। तोहरी बॉडी ना छियो। सब कुछ, पूरे शरीर पर तोरे हक हो, तोरे अधिकार हो। सही में? सही में। लिख देली हमर नाम। तो सुन, और सब का? और सब सब बढ़िया। तऽ हम कहले कि आखिर छुप छुप के अपना सब कब तक भेंट करते रह? से तऽ ठीके कहै छी। हम तऽ कहै छी कहीं चल, भागि चलै छी, बुझली? भागि जेबही? लेकिन भागि कऽ कतऽ जेबही? कतऽ जेबै? जतऽ होतै ततऽ चलि जेबै। दिल्ली, मुम्बई, गुजरात, कहीं भी, सूरत, कहीं भी चलि जेबै। बस दुनू आदमी प्यारके एकटा घर बनेबै, दुनू आदमी रहबै। ओ सब तऽ बुझलियै, लेकिन जानै छी, हमरा डर लागै छौ। हमर माय बाबू अगर जानि जेतै तऽ हमरा मारि देतै। अरे, माय बाबू कथी लए जनतै? जब दुनू गोटा भागि जेबै ने, 2-3 साल बाहर रहबै, धिया पुता होतै तऽ उहे तोहर माय होतै, उहे हमर साउस होतै। आ जब ये नाती नतनी होतै तऽ सब तोरो एक्सेप्ट कऽ लेतौ। गाँव समाज सब देखने छी, ओकर भुखनीके बेटी भागि गेलै, देखलियै? ओ छोड़ा ओकर नेगनाके बेटा भागि गेलै तऽ दुनू बियाह कऽ के एलै आ फेर बच्चा भेलै, तऽ फेर उहे नाती भेलै, उहे नतनी भेलै, उहे दामाद भेलै, उहे बेटा भेलै, सब भेलै। तऽ देखलिही ठीक ने? कहले, ठीके। 2-3 साल के बाद रखि लेलकै बेटीके। हाँ, घाव जब तक नया रहे तब तक लोग के दर्द हो जाए, पुराना भऽ जाए तऽ बुझै छी ने, सब कुछ खत्म भऽ जाए। तैं दुआरे ठीके हम डिया, तू चाहै लगेली। तोरा कतऽ से एते दिमाग आबै छौ रे? एक पागल हम छी। छी जे पागल छी। प्यार करै छियै, बुझली? तऽ प्यार के साथ साथ हिम्मतो रखै छियै कि केकरा केना की करे के, नहि करे के, बुझली? ठीक तू कहला। ई छुप छुप कऽ मिलले से अच्छा रहतै कि दुनू आदमी साथ में रहबै की? वही ने। खुल कऽ प्यार करबै, खुल कऽ एंजॉय करे, कोई नहीं रहते ओहिठिना, कोई नहीं देखते अपना आर के, की ना? वही ने। हमरा तऽ अभी मिलै छै तऽ डरो लागैत रहे आ जब तोरा से बियाह कऽ लेबू तऽ लाइसेंस हमरा भऽ जेतै। तऽ ओहिके कोई बाद डरे तोरा के उड़ा बात के लऽ जेबो सुई। सुन ना। की? कहलियौ कि हम तऽ अपना माय बापके एके गो बेटी छियै ने। एक बेर हम अपना मायके कहि कऽ देखै छियै। अगर राजी भऽ जेतै तऽ ठीके ठीक छै, नहि तऽ आगाँ सोचबै। अरे, कोई बात नहीं। तोहर जेहन इच्छा, तोहर खुशी में हमर खुशी है। तू जेना खुश रहे ला चाहे छी तेना तू खुश रह, कोई दिक्कत नहीं है। अच्छा, ओ सब छोड़। जखन जेबै तखन बुझल जेतै, लेकिन अभी जे मिलल छियै ओकर फायदा उठा। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी, तुझे तेरी खुशबू से पहचान लूंगा। अगर बंद हो जाएगी मेरी आंखें, तुझे तेरी धड़कन से पहचान लूंगा। हमको तुमसे प्यार हुआ है, जीना दुश्वार हुआ है। तू कहीं भी रहबी ना तो तोरा खुशबू से हम पहचान जेबो, पकड़ लेबो। सच? कोनो भी इलाका में तू जेबही तऽ। सच? हम्म। सही में तो पहचान गेली हमरा। अभी आँखि मुनलियै तोहर तऽ। तू तऽ कुछ बजबे नहि करै छी। हम तोर नहि पसन्द छियौ तऽ फेर? बहुत पसन्द छी, पसन्द छी, तब तऽ एक बेर तू बोलबै छी, हम दौड़ कऽ चलि आबै छी। तऽ फेर जब सामनेमे तोरा रसमलाई रहै हो तऽ खाइत किया नहि रहै छी? देखी, लड़का और लड़कीमे फर्क तोरा बुझाइ छौ कि नहि? जब लड़काके शादी होइ छै तऽ लड़का एकदमसँ एते उतावला होइत रहै छै, आ लड़की उतावला भऽ कऽ भी घूँघटमे रहै छै, ताकि हमर हसबैंड जे एथिन, घूँघट उठेथिन, हमरा प्यारसँ स्वागत करथिन। अरे, जहिया शादी होतौ तऽ सोहाग रातमे नहि घूँघट उठेबै, ओहिसँ पहिले कते बेर घूँघट उठा देने छी की? बदमाश गई। सुन ना। बोल। हमरा मन नहि करत रहो तोरा छोड़िके जाइके। पता, हर हमेशा तू हमरा सपनामे आबैत रहै छी कि तू हमरा बगलमे सुतल छी, हमरा पकड़ि के पजियाके पाँजामे। सुन ना, ओ दिन दूर नहि छै, बहुत नजदीक छै। तोहर हर सपना पूरा होतै, हकीकत होतै। सच्चे? हाँ, सुन ना, हमरा घरो जाइके छै। नहि, हमरा छोड़ैके मन नहि कर। मन करे तू हमरा सामने रह, हम तोरा देखैत रही, तू हमरा देखैत रह। अच्छा। बस तू हमरा प्यार करते, हम तोरा प्यार करते रही। जरूर जरूर, लेकिन जा, लेके लेके भऽ गेलै। फेर काल्हि भेंट करबही ने? ठीक हो, तो ओकरा मम्मी से पूछ लिए कि अगर राजी बोल। हमरा नहीं लगे कि राजी होतो, एहि दुआरे कि दुनू गोटा एके गाँवके छी ने। तू ही इहे गाँवके छी, हमहूँ इहे गाँवके छी। की? आ तोहर मम्मी अगर राजियो भऽ जेतौ तऽ गाँव समाज फेर बारि देतौ तोरा मम्मीके। देखै छी गाँव समाजके लोक सब केना करैत रहै कि एक गाँवमे लड़का लड़कीके बियाह नहि कर देबै, प्यार मोहब्बत नहि कर देबै। सुनू, ओ सब छोड़ दे, तैयो हम एक बेर अपना माँ से बात करबै। हाँ, तू पूछिए की कह, तकर बाद हम तऽ तोरा लऽ जाइ लए तैयार छियै ने। जब प्यार केलियौ तऽ हम साथ जीबै साथ मरैके कसम भी खेने छियै। ठीक छै। ठीक ठीक है, काल्हि खुना भेंट कर की। बाय। लगा दै छियै गेट। कनि जाइ छियै लालीके अङ्गना, ओकरा बेटीके कहबै जे कनि हमरा सामान सठि गेल है कनि। बाप रे, ई छौरी कतऽ गेलै? मेकअप उकअप कऽ लै छै आ चलि जाइ छै घूमऽ टहलऽ। हम ये कनिया, शनिचरी कतऽ गेल? बैसू ने दीदी। शनिचरी? हाँ। कि हमरा टोलमे घूमऽ गेलै, एखन काज छलै ने की। घूमै ले? हाँ। ये, हमरा तेल सठि गेल छलै, बुझलियै? तऽ कनि दोकान जेतियै आ कनि हमरा तेल आनि देतियै। अङ्गनामे नहि छी दीदी, ने तऽ आनि दितियै। आओर सब आइये। आओर सब तऽ ठीके छै। बेटीके अहाँ केना भेजै छियै दोसर अङ्गना, कि कतऽ गेलै नहि गेलै से? देखियौ, दोसर अङ्गना भेजै नहि छियै। आ एखन तऽ जनबे करै छथिन दीदी कि धिया पुता जब तक गरतर पर छी तब तक बाप महतारीके अन्दरमे आ जहने गरतर पर से उठि के ठाढ़ भेलै तहने ओ अपना मर्जीसँ चलऽ लगै छै। लेकिन कमान कहै छी जे बाप महतारीके अपने हाथमे रहै छै बाल बच्चाके कसना। हमर बेटी अङ्गना घर से जे निकलै छै, हमरा बुझाइए एक भोरे निकलै छै, साँझ खन अबै छै। घूमऽ घूमऽ फिरऽमे लागि जाइ छै, बुलऽमे लागि जाइ छै। एकटा आदत भऽ गेल छै दीदी, की करबै? जब तक बियाह दान नहि भेल छै तब तक। बियाह दान भऽ जेतै, चलि जेतै अपना सासुर। अरे, आ बेटी धी छियै। ओकरे बुझतै, हमरा हिनका की जेतै? अखने अखन बौआयल रहतै आ ओतऽ जे जिरपमे बन्हतै, घर से निकलऽ नहि पड़तै, तऽ अपने बुझतै। हमरा हिनकर की बिगाड़तै? अहाँ जे से कहै छियै तऽ बेटी धी छियै, कतौ नीच ऊँच भऽ जायत तऽ काल्हि भने ककरा कपार पर पड़तै? अहीँके कपार पर पड़त ने। घरवला अहाँके एतऽ रहै नहि यऽ, से कहू। देखिए दीदी, एतबो कतेक आदत होइ छै टोल पड़ोसमे बुलऽके घूमऽके, एतबो गलत नहि छै जे हमर बेटी ढीर पेट कऽ के लिअ तऽ किछो से किछो बजै छथिन। आइ हिनका अपना जे सुख पड़लै ने, दुख पड़लै ने, जे हमरा तेल लाबऽके यऽ, आलू लाबऽके यऽ, चीनी चायपत्ती लाबऽके यऽ, तऽ हमरा बेटी शनिचरीके खोजलखिन हँ कि ना? आँय, तऽ अपना सुख लए तऽ कतहु भेज देथिन तऽ ओ बड़ा नीक छै, आ ओ अपना मने टोल पड़ोसमे बुलऽ चलि गेलै तऽ बड़ खराब भऽ गेलै। इएह लोक कहै छै समाज अपने स्वार्थे जियै छै। समाज अपने स्वार्थे नहि जियै छै। अहाँके नीक बात कहै छी। देखै छियै कते छोरा छोरी भागि जाइ छै। नहि तऽ हिनका कहऽ के कतऽ की से कतऽ मतलब चलि जाइ छै, नहि से नहि कहू ने हिनका पहिले। कहऽ के की दीदी मतलब कि हमर बेटी ओहन अब एते निचपन पे उतर जतै कि कोनो छौड़ा मनसा के लऽ के भागि जतै। अरे ककर मोन कतऽ जाइ छै से केओ नहि जाने है, अहाँ जे एना बजै छियै। अपना बुझलियै? अपना गरज पड़लै नचै चलि एलन हन कि 10 रुपैआ लेके हमरा तेल आनि दितियै अहाँके बेटी रहै तऽ। आखिरी बुलट टहला चल गेलै तऽ किदनी छौड़े मनसा लेके भागि जाइ छै। एहन एहन सड़ल सड़ल गप अनकठल वाला नहि बजियत हमरा लग। अरे सड़ल गप की कहली, नीक बात कहली। नीक ककरो कोई कहै छै तऽ खराब लगै छै, बुझलियै ने? आ कोनो चीज निकलि जाइ छै बेसी तऽ उमर बड़ नीक लगै छै। बेसी इम्हर उम्हर देखबै दीदी तऽ जात के हिले लगा देबै, चलि जेतै अपना ससुरार, बुझलन? लेकिन हमर बेटी ओहन कर्म करही वाला नहि छै। केतबो छी तऽ की टोल पड़ोसमे बुलऽ चलि जाइ छै। एगो बेटी होइ छै तनिका लबरी टाइपके, अपना घूमै छै बुलै छै, लेकिन एतबो नहि छै कि कोनो छौड़ा मनसा लेके भागि जेतै। एहन हिदायत हमरा नहि दिहत। बहुत विश्वास रहै छै अपना बच्चा पर सबके, लेकिन ओ विश्वासघात तेहन बच्चा कऽ दै छै जे आदमी के तखन कोनो रास्ता नहि मिलै छै निकले। एकर मतलब बुझलियै दीदी ने? मनाबै छथिन जे हम फनिया के किया बेटी मनेबै? भागि जेतै केहन ने बात अहाँ बजै छी? तहन तसली पर तबला बजायब। हम किया तसली पर तबला बजायब? समाज ताली यहाँ के पीटै छी इंतजार में रहै छै जे ने? ककर बेटी आँय? भगतै जे चूतरा पर तबला नहि। पीटैत चलब हम। ककर बेटी भगतै? देखै ने भगै है तब ने कहै छी कि अहिना कहलियै। नीक बात कहै छी तऽ अहाँके ई खराब हमरा लगै, हमरा सारा से लड़ै नहि आबत हमरा लगै। बेटी के। से कहू ने। भागि जेतै, भागि भागि जेतै। जेतै, भागि जकर जेतै। बेटी भगै छै तकर जातौ ने ओकरा कहियथिन। हँ, जाहि दिन आओत ने ढीर पेट करा कऽ ताहि दिन अहाँके बड़ नीक हम कहि दै लागत। छियनि, फालतू नहि बाजत। अंगना मे घुसि कऽ ककरो ककरो बारे मे नहि अंगना मे बाजऽ के घुसि कऽ चाही। करै छी ने? एहन हमरा बच्चा से काज करेली बड़ नीक, आ हम अहाँ बच्चा से काज करे लेली तऽ ना। उल्टे सुझावे दै छी। हम अहाँके बच्चा से कहियो नहि दीदी काज करबै नहि। कहला से भऽ जायत? हमरा नहि? बेटी टहल छी एक बोला सए कऽ दिन देलकै करबै तऽ छी, बड़ा काल्हियो बढ़िआँ। करबे नहि रही तहन ने आइ कहै छी। नहि, जकरे लोक कऽ दै है तकरे लगमे लोक आबै छै आशा जानि कऽ। बेटी हमर टहल टिकोला कऽ देतै तऽ बड़ टहल नीक छै। टिकोला कऽ अखन देतै। अंगना मे नहि छै कि हमरा घूमल बुलऽ चलि गेलै तऽ बाप रे बा ढीर पेट कऽ के लो। हरदम तऽ घूमते रहैया, कखन जात अंगना ने, मे जात रहैया ने। से कहू ने। जात ने। हम तऽ जेबे कर अहाँ अंगना मे कथी भात मांगे लए एली हन? आँय? अपने गरज एलै ने, हम जाइ छियै। गरज एलै। थूको धरऽ जाइ लए जाइ छियै अंगना। नहि, थूको धरऽ लए जखन जायब नहि तखन कहै कहि देब, बुझलियै? हँ, जा, जा। एहिना नहि छोड़ि देब। हँ, जा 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 नहि जा जा कहै छी। हम तऽ जेबे करब। अहाँ अंगना मे की करब से कहू पहिले। नहि अंगना मे हमरा नहि। बेटी कहाँ से ढीर फुला के चलि एलै या बेसी नहि बजल तऽ कहि दै छियै। चुप रहू ने, बेसी अपन नहि टकर बाजू। देखा अहाँ देखू ने अपन टकर के अपन जे कुल खानदान भागल है। देखू ने अंगना मे हाँ? रहैया ना अपन बेटी के चलि चलि आबै छै। नानी गाम गेल छलैया आ छौड़ा लेके भागि गेल आ चलि आयल एक महीना पर। नानी गाम छलैया दीदी कतऽ गेल छलै ने बुची? नानी गाम गेल छलैया, मौसी गाम गेल छलैया। मौसी गाम जा जा हमरा अंगना से। तऽ ताहि देखियौ ने जे होत ने तब हमरा कहब। अखन तक गाड़ पार के अंगना से भगबै छियै, ललकार झटकार के भगा ई रहल जनै छियै, छथिन बुझलियै हमर ने? बेटी भागि जेतै एकरा हम कहऽ जेबै। नहि कहऽ जेबै हम किया मनायब? समाजक बेटी बेटी होइ छै, लेकिन अपने जेहन चालि यऽ बेटी के तऽ आइ नहि काल्हि जरूर देखार हो, बुझलियै? चल छै तऽ किया एलखिन हँ? तेल नहि। आन दे, आलू आन किया दे, नहि चिन्नी आयब? आन दे। हमरा अंगना कला जाइ छी से कहू ने। नहि जाइ छी कला हिनका जाइ, एकरा अंगना कहै छियनि जेबै, भले एकरा बाल बच्चा के नहि आ जेबै, हुनका हमरा माथ पूरा दबा करबै। दबा गरम है दीदी, चलि नहि, जाइत छै। माथ गरम यऽ। नहि हम कहै तऽ जाइते छी, जेबे करब, लेकिन काल्हि भने जे निकलत कहै तऽ छियनि समाजक लोक देखत, बुझलियै? अब जे होतै गति से हम जे बिगाड़ होतै देबै। गति हमरा से। अंगना घुसि कऽ कथी लेबै। कथी करब अहाँ हमरा? अहाँ जे छोड़ि देब, छोड़ि देब चलि कहै आयल ने बिना बजै। अंगना एलियै ने तऽ चलि आयल बजै राज। अखन बजबै लए जाइ छी तखन दीदी, चलि मुँह रहैया से पहिले कहू ने। माथे पर चढ़ल जाइ छै। हिनकर टहल कऽ देलखिन तऽ बड़ा नीक आ चल गेलै बुलऽ तऽ हमर बेटी बड़ खराब। कथी घर बड़ पैस के खराब? अथी कर। नहि, अहाँ लोक के बाल बच्चा से करलियै बड़ हमरा लग अहाँके कहै कऽ देलक छियै तऽ बड़ खराब। ढाही नहि लड़ब। ढाही नहि, अहाँ ढाही लड़ै छी। अंगना मे एलियै हम तऽ बेइज्जती करै छी से कहू ने जे पहिले। कथी करै छै टोल पड़ोस में जैत हो छी हमरा बेइज्जत करऽ तू आयल। धोछी नहि राखै हाँ? छै। कथी कथी कोन छोरा मनसा से भेटा जाइ छै तो करे है हमरा कहैया आलै खाइ छै की? एली हन टोल की कोना आके देखो तऽ तेल आनि दिअ तऽ खातिर अहाँके मेल तो तो एक कच्चा तरकारी नौकर छियै सुन भटोरा ने, मे तो नहीं बात कोनो कोनो एक कच्चा हमरा तरकारी हमरा बेटी के दैया जे लेगा सनिचरी खो। अपना घर में नून गुंडा सतुआ खा के हम पो खिया के पोसै छी। कोनो धोचा धोची 5 गो रुपया मेला देखा ला दैया हमरा बेटी के। चाय हमरा आलू किन के आन दे, चाय पत्ती किन के आन दे। काल्हि हम हमरा खाना देने के रही, बसल छियै। पुछियौ देने रही कि नहि देने हाँ? रही? अच्छा जाओ हमरा अंगना से जाओ। भीख मांगऽ जाइ छै हमरा हिनका से। अंगना है जे अहाँके अंगना मे बैठे ला एलियै हन हम। तऽ जाओ ने हाँ? कथी लए आबै भीख छी? मांगऽ जाइ छै हिनका ओतऽ। भीख मांगऽ जाइ छी करे, हम भीख मांगऽ एलियै हन। हाँ, जाथ ना। नहि, जाथ ना, जाथ ना करे है। लाजो न होय। लाजो न, अहाँके लाज नहि होइए। हम तऽ जाइते छी, नहि लेकिन कहै हमरा छी। अंगना नहि आयब से कहै नहि, छी। हम थूक धारा नहि जेबै। थूक धारा नहि जेबै। थूक धारा नहि जेबै। हम ककरो घरमे नहि जाइ छियै। अगला हिया लगाबऽ। अगला हिया लगाबऽ नहि जाइ छियै। अपन बेटी भागि गेल एक महीना बाद चल अलै छिछिया छिछिया मौसी ओतऽ गेल छलैया मौसी ओतऽ भागल तहन भाई बा ई रहैया रहैया हमरा पर कमान चढ़ेने रहैया धोची। चुप ने, कथी ले हल्ला कर? बाबा तोरा चलते एते हम सुन लिया। कहै छै कि बेटी के अंगने अंगने बौआ आबै छै, ढीर पेट कऽ के ले आता, छौड़ा मनसा साथे भागि जाओ, कहता हमरा फाड़ तले जमीन घिसकै छला। ई मौगी हमरा भोरे भोरे माथा खराब कऽ देलकौ। कतऽ जाइ छै घूमे, ओकरा तऽ ई बुझले नहि छै। गे गे जहिया हम दोसर के बेटी जकाँ हमर बेटी, जहिया हमर बेटी एहन करम पर उतर गेलै तहिया तऽ पपीता के चैला जकाँ दुनू टांग धरबै आ चार से चीर देबै। हम दोसर महतारी नहि लागी, हम वएह छियै, जन्मले छियै तऽ हम उठाबू जानै छियै। नीक जकाँ घरेमे हम खत्म कऽ देबै। हमर बेटी एहन करम कहिए नहि सकै छै। हमर बेटी जहिया एहन कऽ लेतै तऽ हम 5 रुपैआ के जहर में तऽ हम स्वाहा कऽ देबै बेटी से बिन बेटी। आ तोरा बेटी जकाँ भाके भाके चलि अबै छै, ओ पौती में मुन के रखले रहै छै, पौती में मुन के रखले रहै छै आ सतबत्ती बनै छै। कहियो नहि हुआ देबौ, कहियो नहि। धो छी तोरा चलते सुनै छी हम। आ टोल पड़ोस में बुलैत देखै छौ। अखन ओकरा गरज छलैया दोकान पठाबऽ के छलौ हँ टहलती को लाला तऽ खोजल हो बड़ा निमन शनिचरी कतऽ छी, कहली ओ घूमऽ गेलैया तऽ पहना लगाबऽ लगलौ। आँय काल किछु नहियो करबही तैयो एहन एहन औरत 4 गो मिलके तोरा उद्वास कऽ देतौ, कहियो तोरा हाथ नहि पियर हुआ देतौ, बियाह नहि तोरा हुआ देतौ। हम की करब कह ना, तू जीवन भर हमरा माथो बैसल लेबे तो। आँय तू चिंता नहीं कर, चुप नहीं हल्ला कर, तोरा तबियत खराब भ जाइ छौ, तू हल्ला नहीं कर। एक घंटा से हमरा लड़ैया खोचिया। नहीं काज कर दै छियै ने तही ला ओना आबै छै। ककरो काज नहीं करऽ के छै, चुपचाप घर में रख, कतौ नहि जो, न जेबही ना ककरो टांग करतै तोहर। ठीक छै, हम नहि जेबो कतौ। कनि ठंडा तेल लाना, माथ में मल दे जाइ छी हाथ। रुक मैं रगड़ दै छी। जल्दी लाना। केना धोचिया लड़के चलि गेल बिना मतलब के छै ना, ओकर नुकसान कैले रहिए। गे सुन ना। हाँ ठंडा तेल तऽ खत्म भऽ गेल होतै। नहि रात मिलल। रहिए मल ने माथा में। एहन कर ना बाबू के झोरा ले ला, आ नहीं हो छै तऽ चल जा हाट, 50 गो रुपैआ तखा पर धैले आ लऽ लिहा तरकारी। हमरा जायके मन नहीं होइ छौ, केना दुन मन होइया, केना केना तऽ रात बोखार रहे लागल, केना केना भोरे उठ के सब काज केलिया से धोचिया आके हमरा ये केना माँ। केना कऽ देलक। सुन ना, झोरा नहीं छौ, जाइ छियौ ओते पनियार में कुछ में लऽ लेबै, पैसा लऽ लेलियौ, हम जाइ छियौ। जो आ टोल पड़ोस में कतौ नहीं कोनो धोची से टोक चाल करिए। नहीं करबे, सुन ना। हमरा नहीं मतलब सुन ना। हाँ। अब तू नहीं ककरो से लड़ाई झगड़ा करिए, बुझली ना? जो। हाँ, जो सुइत रहिए तब तू। दूगो ठंडा तेल ले लिए के बेटी, पाई बचतौ ताई फोफी नहीं खाइए तू। अच्छा ठीक छै, लऽ के अयबै। ठीक छौ। गेलियै हन एकरा बेटी के कहै ले जे कनी तेल आनि दे, तैले हमरा एते गारि पढ़लक। जाहि दिन हमरा अंगना एतै अहिना छोड़ि देबै। कतऽ रहि गेलै? कहलियै छल ना कऽ के जे तू अइहे सवेरे सकाल भेंट करै लए। सुन। की भेलो? तोर माय राजी भऽ गेलो? हमर तऽ मूड जाइते जाइते सनी गेलो। उ नहि छौ मौगी दाँत वाली? हाँ मोटकी। उ जाके हमरा कहै एते ने लड़ाई करै छलै, एते ने लड़ाई करै छलै, हमर माँके तऽ ओहिना तवा गरम छलै, बुझली? आब हम तऽ बाजियो नहि पैलियै। आ हमरा बाजैसँ पहिले हमर माय की कहै छलै पता छौ? की? अगर जाहि दिन हमर बेटी एहन कदम उठा देलकै, जाहि दिन अगर ककरो संगे भागि गेलै, ओहि दिन टांग धऽ कऽ चेला जकाँ चीर देबै, जहर खिया कऽ मारि देबै। सुन न। हाँ, बोल। तोरा तऽ हम पहिले कहै छलियौ कि प्यार करे वाला के गांव समाज घर परिवार कोई एक नहीं होई देतौ, बुझली? ऐसे नीक हो कि चल दुनू आदमी भागि चलै छी। ठीक है। घुट तू घुट कहै के जिए से तऽ अच्छा रहतौ ना। आ सुन न, हमर माय अखन भेजलखिन हमरा तेल ले, ठंडा तेल ले, आ कहलकै हाट से सब्जी आर लऽ आबै ले, बुझली? 85 गो रुपैआ छै हमरा जर में, हमर माय देलकै सब्जी ले से। सुन न, हमरा पास है ना पैसा, हम बाबू के एटीएम हम लऽ लेब घर से, एटीएम में से पाई हम निकालि लेबै, हमरा ई पिन मान लेब एटीएम के। चल निकल यहाँ से। ठीक छै। ज्यादा निकल। समय नहीं लगो। ठीक छै। नहीं तऽ अगर गाँव समाज में रही तऽ प्यार करे वाला के जिए नहीं देतौ, बुझली? निकल। आ तोरा से जुदा हम भऽ नहीं सकै छी, तोरा से अलग रहि नहीं सकै छी, तोरा बिना हम एक पल भी नहीं रहि सकै छी। ठीक छै। चल, कोई देखे तऽ नहीं। चल स्टेशन पर ट्रेन पकड़ ले, ट्रेन पकड़ के चलि आब। चल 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 जल्दी, चल चल जल्दी। छौरी कतऽ रहि गेलै से नहि जान। बाप रे बा, कोन दुर्मतिया लागल जेकरा हम पठैली, अपने चलि गेल रहती। कनि माथा की दुखाय लागल, कहलियै कि चलि जो तो हे। साँझ पड़ल जाइ छी, अखन तक नहि अबैया। मन केना दुनू होइया, बाप रे बा, कहाँ अबै छी? नहि होइ छै ने, जाइ छी अंगुरियासँ पूछै छियै। ओ मौगीसँ तऽ पूछूमे डर लगैया, कहीं देखले होतै केम्हरो घूमैत रहलै तऽ ओहो ने काम सब अढ़ा दै छै। हमरा होइए वएह हाट हाट गेलैए, ओ होतै कोनो कोनो चीज अढ़ा देने जे लेने अइहे हमरो लए। जाइ छियै देख, ओकरेसँ पूछै छियै। पर देखी तऽ सबटा ई जंगल झाड़ सबको कीड़ाके डर है जे और गेट पर। दीदी, गोर लगै छियै। कहली रे की और तऽ दुश्मनो के दुश्मन लगै छै तऽ कहै छै खुश रहू, बुझलियै? केना? लेकिन अखन आब केना एली? दिया दिया महीना मुँह छुट्टी होइ छै तऽ की बात ढोइ ने फिरतै आदमी? एहन मुँह ठुठा नहि होइ छै। अहाँके अंगना गेली तऽ हमरा बेइज्जती कऽ के भगा देली ओतऽसँ, एकोटा जाति नहि रखली, बुझलियै? ओ छोड़त ने, कहली हमरा शनिचरी के देखलखिन हन? हँ, देखली हन, एगो छोड़ा साथे जाइ छलै, बुझलियै? आ अहाँके तऽ हम जे पहिले जाकऽ कहती तऽ हमरा साथ लड़ऽ लगती, से कहू पहिले। कतऽ जाइ छलै? दरभंगा वाला टेम्पू नहि जाइ छलै, तहीमे बैसल। दरभंगा वाला टेम्पू? हँ। बाप रे, हम तऽ ओकरा हाट भेजने छलियै सामान ला, तऽ दरभंगा वाला टेम्पू में की करऽ गेलियै हो छौड़ा संगे? से हम किया नहि गेलहुँ, की करे लए गेल से कहू। ठीक छै।